पतरखरनी सब। ए भौजी गोर लागै छी, गोर लागै छी। ठीक, खुश रहू। ठीक छी? इधरे अहें ओतऽ जाइ छी, कतऽ जाइ छियै? हम कनी जाइ छियै, देखै छियै हमर गाछी जे छै उ वाला, ओहिमे पतरखरनी सब आबै छै तऽ पत्तो खर लेता, ऊपर से जरनो तोड़ि ले। ए भौजी एगो परेशानी में हम छी, बुझलियै? की बात कहू ने बौआ। हमर कनिया नहि है, बुझते छियै, 5 साल शादी के भऽ गेलै। अच्छा। आ बाल बच्चा नहि होय। तऽ बाल बच्चा नहि होइ छै तऽ सुन, डॉक्टर से देखबियौ, ओझा भगता से देखैयौ। तंग भऽ गेलियै ये, कते डॉक्टर से देखेलियै, क्या गो ओझो लग गेलियै, नहि होय। तऽ हम सोचलियै कि एगो लड़की उड़की खोजू ने, हम दोसर बियाहे करती, ओकरो रखतियै लेकिन दोसर शादी करती। देखियौ ई गलत काम नहि केओ करत, बुझलियै? आइ 5 साल बियाह के भेलै, अहाँ 12 साल इंतजार करियौ, एहन लोक के 15 साल 20 साल में धिया पुता होइ छै, अहाँ 5 साल में उगता गेलहुँ, एहन गलत काम करै छी से कहू तऽ पहिले। देखियौ भौजी औगताए वाला बात नहीं, गाँव घर के जो लोग सब ताना मारे है, हमर माय खुद मारे है ताना कि बहु बजनिया हो, एहन छै ओहन छै, कते तऽ हमरा एहन कहै कि तोरे में खराबी हो, आ बड़ा खराब लगे है। ई जे बात कोई कहत तऽ जेना बुझाय कि की बुझियौ दिल पर बीते, हम ही जानै छी। सुनू सुनू अहाँ, सुनो हमर बात सुनू, कोनो नीक अहाँ बाबा लग में जाउ, बुझलियै? आ बाबा के सबटा बात कहबै, पता लगा लिअ। हमरा नहि मालूम अछि जे हम कहब बौआ फल्लाँ जग चलि जाउ, बुझलियै? जैसे अहाँके घर बसए, घर उजरै वाला काम कखनो नहि करू, किया तऽ जकरा एकटा के अहाँ बियाह कनलियै ओकरा नहि भेलै, अगर दोसर के बियाह कनबै आ ओकरा अहाँ नसीब में नहि हैत धिया पुता तऽ अहाँ ओकरो घर में अनबै आ ओकरो तकर बाद कहबै तेसर बियाह करब। एना नहि होइ हमरा दोसर बियाह करू तऽ हमरा उम्मीद है कि पक्का लड़का लड़की हो बेटा करते, अकरे में कुछ खराबी है, बुझलियै? ओना डॉक्टरो लग करबेलियै, जे चेक करबेलियै तऽ ओहो कहलक कि अकरे में खराबी है, हम करेलियै तऽ हमरा बुझायल ठीक, डॉक्टर कहलकै अहाँ ठीक छी। एहि दुआरे सोची कि दोसर अहाँ करबाउ, दोसर शादी से बोलू, आ नहि तऽ हमरा ज्यादा उपदेश नहि दिअ कि वहाँ बड थकि गेल चुकल छी। देखियौ हम नहि करा देब, एहन काम कोई नहीं करत, बुझलियै? जे हमरा नरको में नहीं बास है तऽ स्वर्ग में बास के देत लक, से पहिले कहू। मतलब नरक स्वर्ग वाला कोन बात केना भेलै? ककरो जिंदगी बर्बाद हम किया करबै? ओहि बेचारी के पास में सौतीन के हम किया खड़ा करबै? हम एहन काम नहीं करब, अहाँ हमरा नीक कहू आ खराब कहू, आ नीक लगा खराब लगा कुछ करे वाला देखे छियै 4-4 गो बियाह करे, 3-3 गो करे है कि नहि? अरे बियाह करे छै ओकर माने मतलब ओकर छै, लेकिन हम सब गलत के साथ कखनो नहि दै छियै, जे सही समाज में करे छै ओकर साथ दै छियै। अहाँ के मतलब नहि नहि सुनू, अहाँ के लगा हम गलत कर रहल छियै? गलत नहि कर रहल छियै तऽ अहाँ बहुत बढ़िया काम कर रहल छियै। एगो शादी अहाँ के 5 साल में उपता, आयो हमरा बहिन के 15 साल में भेलै हन, देखै छियै तऽ कहाँ हमर जीजा कहलकै जे हम दोसर बियाह कऽ लेब। अरे देखो सबके अलग अलग बात, ओहि गाँव में नहि ताना माना मारे तऽ हमरा घर में परेशान भऽ गेल छी तें कहै छी। अरे ओकरो ताना मारै छलै, अहाँ से ज्यादा ताना मारै छलै। हमरा बहिन के देख कऽ सास मुँह मोड़ लै छलै, कहै छलै एकरा देख बजनिया के तऽ अंजल नहि होत, आ तैयो हमर जीजा बाहर लऽ कऽ चलि गेलै। तहन रखलकै डॉक्टर बैसा देखलकै, ओझा भैंस देखलकै, आ देखियौ केहन सुन्दर कोरा में बच्चा भरि कोरा कोन डॉक्टर से देखलकै? आ कोन डॉक्टर से दिल्ली लऽ गेल रहै, कोन डॉक्टर से देखलकै से तऽ नहि कहब, ओते दूर जाही में हमरा टाइम, बुझलियै? सुनू की ओना अहाँ के दियादिन, सुनू ना सुनू ना, हमरा काज छै, बुझलियै? हमरा जाउ ना, अहाँ के दियादिन घरे पर है के बड़की? नहि, ओ नहिरा गेल छथिन, नहि छथिन घर पर, बुझलियै?